जहियासँ बुढ़बा घरसँ निकाललियै बुढ़बाके तहियासँ कनि चैनके अन्न खाइ छियै, नहि तऽ चैनके अन्न नहि खाए दै छलैयै। अहाँके घर तक पहुंचा देब, चलू। नहीं जाओ, नहीं जाओ। किया? बेटा पुतोह निकाल दे जे घर से, हमरा जाय के मन अंदर से आत्मा कानी यो, आत्मा कानी। आब केना करबै? बुढ़बा के तऽ लए कऽ जा रहल छै, कहूँ जे ई लिखा लेलक जमीन तमीन जेहो यऽ सेहो सब चलि जायत। चलू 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 चलू। ठीक छै चलू। पकड़ कऽ लाबऽ जाइ छै, चलू। माटी के बनल शरीरिया, माटी के बनल शरीरिया, माटी में मिल जाई रे भाई सुनो, कोई किछ लेके नहीं जाई रे भाई, केहू कुछ लेके नहीं जाई। बाप रे, अते कराटा के ठंड पड़ रहल छे, एतेक धोनही लगल छे, अते बड़का जार में ई रोड पर के धोनही जोड़ के सुतल छे, ई के मुसाफिर बैठल छे अकेले, आराम से घूर जोड़ देने छे, सुतल छे। देख दिए पहले। हे भगवान, के मुसाफिर ई रोड पर बैठल छै आराम से घूरा तापि कऽ, घूरा जोड़ि देने छै, बड़का धुनही लगल छै और रोड पर सुतल छै। रहू उतरि कऽ देख दिअ के मुसाफिर एते राति के कड़क ठंडी में बैठल छै। हे भगवान, एतेक धुनही लगल छै, बाप रे बाप, रास्ता नहि सूझि रहल छै। से ई मुसाफिर के छियै आराम से बैठल छै? ककरो बोरे बोरे नून, ककरो रोटियो पर नहि नून, से भाँज भए गेल छै एकरा। उघारे देह गंजी पहिनने छै, धोती पहिनने छै, बाप रे बाप। देखियो हमरा आरके जैकेट स्वेटर पहिनने छै, एकरा एकरा गंजिए में आराम से सुतल छै। के छी अपने? अपने के छी बाबू साहेब? अपने के छी? के छी अपने? कहाँ बजै छियै? हाँ बाबू, हमने चोर छी, हमने कोनो किछु चोरे नहीं छी। नहीं नहीं, अपने चोर, अपने चोर नहीं छियै। हम चोर नहीं छी। अपने चोर नहीं छियै, हम चोर नहीं कहै छी बाबू साहब, हम चोर नहीं छी, हम कोनो किछु नहीं चोरे नहीं छी, हम कोनो किछु नहीं चोरे नहीं छी। नहीं नहीं, अपने चोर नहीं छी, हम चोर अहाँके नहीं कहै छी। अपने की करै छियै एहिठिना एते ठंडी में? बाप रे बाप, हम साइकिल से एलहुँ, रास्ता नहीं सुझै छै। अहाँ की करै छियै एते वन जंगल में? चोर नहीं छी बाबू साहब। नहीं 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 नहीं, अहाँके चोर नहीं कहै छी। अपने की करै छियै एहिठिना? के छी अपने? नाम बताबियौ ना। हमर नाम की पूछो, हमरा कोनो नाम नहीं छी बाबू साहब, चोर नहीं छी। कहलहुँ के छी अपने? कतऽ घर भेल? एते कड़क ठंडी में एतऽ बैठल छियै वन में। हमर कोनो घर दुआर नहीं बाबू, कोनो घर दुआर नहीं, हम ककरो चोरी नहीं केने बाबू को। नहीं नहीं, अहाँके चोर हम कहाँ कहै छी? कहलहुँ अहाँके घर पर बेटा पुतोहु नहीं है? कोन बेटा पुतोहु? कोनो बेटा पुतोहु नहीं बाबू, कोनो बेटा पुतोहु नहीं। बाप रे, कहू तो एते ठंड में बेचारा असगरे खुले दे लिए ई ओढ़ू पहिले। बाप रे बाप, देखियो तो बेचारा के केहन दिन आबि गेल छै जे ठंडी में अकेले, ठंडी में अकेले। नहीं कानू, नहीं कानू, चुप। बाप रे, ठंडी में अकेले ई वन में की कर रहल छै? केहन दिन आबि गेल छै। हे भगवान, देखो ई सबके। कहलो के छी अपने? कतऽ घर भेल? हमर बाबू कोनो घर दुआर नहीं, कतऽ किछु नहीं। अहाँके बेटा पुतोहु नहीं है? कोन बेटा पुतोहु? ककर बेटा पुतोहु? किछु नहीं बाबू, किछु नहीं। कहाँ बजै छी अपने? बजियौ ना। कहलहुँ घर कतऽ भेल अपने के? हमर घर, हमर घर दुआर लोकही ठाड़ी छै, लोकही ठाड़ी। लोकही ठाड़ी घर भेल अहाँके? लोकही ठाड़ी छै बाबू। तऽ कहलहुँ घर पर किया नहि रहै छियै? घर सब बेटा पुतोहु निकालि देलक, तखन क्या दिन से भूखल छी, क्या दिन से भूखल। देखियौ तऽ मिललै मिललै, लेकिन ओकरा क्या कचरा फेंक देने रे साहब, मिललै रात के लिए। देखियौ बेचारा 3 दिन से भूखल छलै, ओहो में लोग फेकने रहे से वाला खेल के। कहू तऽ एकटा my बाप 10टा बाल बच्चा के सम्हारि लै छै, लेकिन एकटा my बाप 10टा बाल बच्चा से नहि सम्हरै छै। बेचारा के केहन दिन आबि गेल छै, कहियौ तऽ, कहियौ केहन दिन आबि गेल छै। बाप रे बाप, बाप रे बाप। नहीं चुप चुप चुप, नहीं कानू, चुप चुप, नहीं कानू, नहीं कानू, चुप। कहलहुँ चलू हम अहाँके घर तक पहुँचा देब, चलू। नहीं जाओ, नहीं जाओ। किया? बेटा पुतोहु निकालि देने छै घर से, ना जाय के मने अंदर से आत्मा कानी, आत्मा कानी, नहीं जाओ। घर से बेटा पुतोहु अहाँके निकालि देने या? कहू तऽ, बाप रे बाप, एकरा बेटा पुतोहु घर से निकालि देने छै। चलू ना हम पहुँचा दै छी अहाँके, हम पहुँचा दै छी साइकिल पर, अपने साइकिल पर। नहीं जाओ, नहीं जाओ एहिठिना, नहीं रह देत, हमरा भगा देने यौ एहिठिना सँ। अहाँके भगा देने यौ? हाँ, भगा देने यौ, नहीं की जाओ। कारण छै अहाँके भगा देने यौ? की कारण छलै जे अपने के घर से निकालि देलकै? की कहब बाबू साहब, जाबत लिख शरीर में जान रहे न, जाबत जान रहे ताकत रहे शरीर में ताबत काम काज कए के दै छलियै, बुझलियै? ताबत लिख ठीक रहे। जहिया से शरीर पुरान भेलै, बूढ़ भेलै, जहिया शरीर अतबल भए गेलै, काम काज नहि होइ छै करल, बुझलियै? आब कहै छै काम काज कए के आब काम काज नहि होइ छै करल, तऽ आब भगा देलकै घर से। की कहब, की कहब बाबू साहब? देखियौ तऽ, बाप रे बाप, बेटा से एकटा माय बाप नहि सम्हरै छै। बाप रे, केहन दिन दुनिया आबि गेल छै एकरा लग। देखियौ तऽ, बाप रे, बेचारा कते काने। चुप चुप, नहि कान, चुप चुप। बाप रे बाप, चलू हम अपने के घर तक पहुंचा दै छी, चलू। नहि जाउ बाबू, नहि जाउ, हमरा नहि रहऽ दै छै, हमरा भगा देलकै घर से। की कहब, जाइ छियै तऽ खाइयो आर लए नहि दै छै, पियैयो लए नहि दै छै, भूखल प्यासल हम टोआइत रहै छी। चलू हम अपने के घर लए जाइ छी, चलू चलू। नहि बाबू, नहि लए जाउ हमरा घर में दोहरा के, हमरा नहि जाइके मन यऽ बाबू, नहि जाइके मन यऽ। चलू ने, हम पहुंचा दै छी, चलू चलू, उठू। चलू हम पहुंचा दै छी, अपना साइकिल पर बैठा के अहाँके हम पहुंचा दै छी। बैठू तऽ। बैठलियै? नहि कानू, नहि कानू, चुप। हम अहाँके घर पर नेने जाइ छी, चलू चलू, हम अपने के घर पर लए जाइ छी, चलू। नहि कानू, नहि कानू, चलू हम अपने के घर पर लए जाइ छी, चलू। कहुना के बुढ़बा भागल, अपन दिमाग लगेलहुँ हम तऽ बुढ़बा भागल। जे कोनो चीज खाइ छलियै तऽ टकर टकर मुँहे दिसन ताकै छलै, जे खेलहा पिलहा नहि पचै छलै। तऽ दै छियै अहाँ कते सुखा गेलियै यऽ। आब 2 लीटर के दूध लै छियै, 1 लीटर हम, 1 लीटर अहाँ खायब, 1 लीटर हम खेबै। नीक भेलै, भागि गेलै, बड्ड नीक। अहाँ तऽ कमाल कए देलियै, कमाल दिमाग लगेलियै। अच्छा ई बात सब छोड़ू, आइ कथी बनेने छियै खानामे? पनीर मटर के सब्जी बनेने छियै आ सोहारी बनेने छियै। ए तब तऽ आइ हम भरि पेट खेबै। बाप रे बाप, ए बुढ़वा चलि गेल छै, निफिकिर से खेबै आइ। आइ हमरा भरि पेट खाना हैत। ताहिमे मटर पनीर के सब्जी बनल यऽ आ सोहारी छै। ए जाय जाय भए जेतै। कहियै बाबूजी जेथिन दूरा पर तऽ कहि कऽ बौरिया कतऽ जेबै, चूल्हा लागि तापऽ दे। तऽ की करबै, ओकर तऽ आदते ओहिना छलै, अङ्गनामे हरदम घुरियाइत रहै छलै। नीक केलियै चलि गेलै ओ, बड बढ़िआँ काम भेल, बड नीक काम भेल। मना आफत चलि गेलै आब। हँ, जहिया से बुढ़बा घर से निकाललियै बुढ़बा के, तहिया से कनि चैन के अन्न खाइ छियै, नहि तऽ चैन के अन्न नहि खाय दै छलै। हँ ई बात ठीके कहै छियै अहाँ। बुढ़वा जे अङ्गनामे रहै छलै तऽ कारकुआ नहि काँय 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 करैत रहै छलै। बाप रे बाप, कखनो नहि चैन रहै छलै आ नहि ककरो चैन रहऽ दै छलै। दै छै जहिया से गेलै तहिया से केहन मोटेलियै यऽ, खेलियै पिलियै तऽ। बुढ़वा तऽ खाइत रहै छलियै तऽ सफाई के नजर हमरे अहीं पर रहै छलै ओकर, जे की सब खाइ छै। मामा बौआ डौना कऽ मरतै। आब कनि सुख चैन से खाइ छियै। देखियौ के छै केबा ढकढकाबैया। अच्छा हम देखने आबै छियै। देखियौ देखियौ के अहाँ बैठू, देखने आबै छियै हम। ओए के छिया? ए आबै छियै, के छिया? भिनसरे भिनसरे केबाड़ी ढकढकाबऽ लगल। खोलो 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 जल्दी। खोलै छियै। यो यो चलू। अरे जा, हे सुनै छियै भैया? देखियौ जे आफत के अपने और के दए आयल रहियै रोड पर के, सड़क पर के, से आफत तऽ निर्लज भए के फेर हैया चलि आयल। हे तू की एना बाजै छौ? एना किया बाजै छौ? हम केना बजै छियै? आफत छियै? आँय आफते छियै उ बड़का आफत। बुढ़वा फेर चलि एलै यै? हँ। एकरा कनियो लाज शरम नहि भेलै? हिनका कनियो लाज शरम नहि भेलनि? आँय केना कऽ घुरि कऽ चलि एलखिन? आँय केहन भगा देने रहियै, घुरि कऽ चलि एलै। कते बात के निकाला पर कनियो ला शरम तऽ रखथिन। कहै चलू बाबू साहब, कहै चलू हमरा नहि लए जाउ, नहि लए जाउ, तऽ अहाँ बात के बुझलियै। इएह छी अहाँके बेटा पुतोह? हँ, हमही छियै, हमही छियै एकर बेटा, ई भेलै पुतोह। ओ तऽ अहाँके तऽ सोरिये घर मे ई तऽ गड़बड़ केलक, अहाँके बाप जे छै से गड़बड़ केलक। की? अहाँके तऽ सोरिये घर मे नून चटा के मारि देबाक छलै। देखियौ देखियौ अहाँ केना केहन हमरा घर वाला के बात कहै छियै? केना के कहै छियै? ई जे बूढ़ भए गेलै, आब ई जे देखियौ तऽ एते बड़का ठंड मे पूरा धोनही लगल रहे आ से रोड साइड मे असगरे घूर तापि के आ सुतल रहे, तऽ हम जाइत रहियै तऽ एकरा जे अहाँ घर से बेला देलियै तऽ ई कनियो नीक बात भेल? आँय केना नहि घर से बेलेबै एकरा? की करबै एकरा राखि कऽ? हम की करबै राखि कऽ? माय बाप के एहिना करै छै? ओकरा बीमारी छै, बीमारी छै, दमा छै। की भए गेलै बीमारी छै तऽ? हमरो दुनू प्राणी के लाट लागि जेतै तऽ। अहाँके बड़ ममत लगैया तऽ नेने जाउ ने, अपने एहिठिना राखब एकरा। हँ हँ, लए कऽ राखब ने। छोड़ि दियौ बाबू साहब, जब हम लए कऽ राखबै ने हम अपने घर पर। अहाँ बहुत समाज सेवी छियै ने, तऽ जाउ लए जाउ एकरा, कमर तमर ओढ़ा कऽ नीक से राखब। बाप रे, एते कराटा के ठंड छलै, एते शीतलहरी धुनही और जे छलै, आ ताहिमे बेचारा असगरे गंजी पेन के धोती पेन के रोड साइड में घूर जोड़ के सुतल छलै, से अहाँके कनियो लाज विचार देखै छियै? तऽ अहाँ बड़ समाज सेवी छियै तऽ लए ने जाउ अपना घर उठा कऽ, कमर ओढ़ा देब। लए ने जायब तऽ की लऽ जाइ छियै? तऽ कथी लए लए के एलियै? ओने ने राखि लैतियै, लऽ जाउ। यौ बाबू साहब, जब बेटा हमर अपन नहि भेलै तऽ ओ तऽ अहाँ छै, तऽ हम ओकरा की कहबै बाबू साहब? बड़का समाज सेवी बनै छै। हाँ तऽ लऽ जाइ छी अपने घर में राखब। हाँ लऽ जाओ। जते धन दौलत ये ना ओकरा कहबै हमरा नाम पर लिख दिया, बढ़िया से मालिश करबै हम तेल लगा के बैठा के। अहाँके की अहाँके की बुझाइए? नहि लऽ जेबै हम जाइ छी कतौ। चलू चलू हमरे लऽ जाओ, लऽ जाओ, लऽ जाइ छी। आब केना करबै? ओ बा, ई तऽ कहलकै सबटा हम जाइ छियै जमीन तमीन लिखा लेबै जे बुढ़बा के नाम पर छै से। आब केना करबै? बुढ़बा के तऽ लए कऽ जा रहल छै, कहूँ जे ई लिखा लेलक जमीन तमीन जेहो यऽ सेहो सब चलि जायत। चलू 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 चलू। ठीक छै चलू। चलू बाबू बाबू, हे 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 हे, कनि बैठू एतऽ, हम कहै छी। आब के एलियै घुरबै लए? यौ ने, यौ ने, हम कहै छी ने, एतऽ एबै तकर बाद ने हम कहब। अरे बौआ, तऽ हमरा तऽ बीमारी छै, तोरो आरके पेट छै, कथी लए लए जाइ छी? जा दे ने हमरा। नहि पड़तै। आब हम एकरा सेवा संस्कार सब चीज करबै, दर दवाइ जे जहाँ छै से सब चीज करबै, बुझलियै? नहि कानथिन, दवाइ कऽ देबै, चुप नहि कानथिन। आब अहाँ कोइ फरक नहि छै, जे भेलै से हमरा से गलती भऽ गेलै। ओ जमीन के नाम लेलियै ताहि दुआरे आब सेवा संस्कार करबै की? नहि नहि, आब बूढ़ सूढ़ भेलै, कतऽ असगरे बौआइत रहितै, ताहि दुआरे कहलियै जे आब जे एते दिना झेललियै ते कनि दिना आओर झेल लै छियै, की करबै? ओ तऽ भगा देने रहितियै, जमीन के नाम ले लेती लिखबै के तऽ अहाँ नहि घुरैतियै एकरा। नहि नहि, चलू नेने चलू। चलू बाबू, चलू चलू चलू। जाओ ना ना जाओ। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब जे एगो my बाप चारि गो बेटा के पोसि पालि के बड़ा कए के बियाह शादी कए दै छै, लेकिन चारि गो बेटा बुते एकटा my बाप नहि सम्हरै छै। केहन युग जमाना आबि गेलै। जखनिए संपत्ति के नाम लेलिए तऽ बाप के भरि पजा के पकड़ि लेलकै। जे गलती अपने सब वीडियो में देखलिए ओ गलती कहियो नहि करब। कहै छै कि माता पिता के चरणों में चारू धाम होइ छै, माता पिता के सेवा करबै तखनिए अपना मेवा पाबबै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब अपने सब।